पट्टा सरक रहा है, बिजली करक रमाय गे माय। ए ओना कना जबी खस परबी है जान ओइ पसा गे। My my करै छा, म्या म्या करै छा। गे नहीं खसबै गे। गे लीची कते फरल छै गे, आमो छै फरल गे। देख कते मज्जर दलके हन, आ की करबी अपना? सुन हट न हो। की भेलो गे बुढ़िया, तू त हरदम अथिए कर। हमरा त तू माथा चाटि के खा गेली बुझली ना। हट न हो त कहै छौ गिर पर भी ओइ पसा। भैया फोन आर करै छौ? फोन करै छै ना। त की कहली भैया के? अगे हट हो न तब कहबो। अगे उतरै छौ रुक ने गे। एगो अगे गिर पर भी गे। हट हट गाछ पर से, गाछ पर नहीं लड़की लोग सुतै छै, गिर पर भी ओंघा के गड़े के ढेंगे दो। नहीं माय के नहीं हमरा सुतल मर मोटाल छी देह नहीं समरतो। हट न हो गे। कहलियो रा ने छाली एते मट्ठा ने खिया त हमरा तो खिया खिया के त भैंस बना देली हमरा देख। ले हट हो, हट हो जल्दी। माय गे त भैया की सब कहलकौ? भैया की सब कहलकौ हे जेबी त न कहबौ। माय के देखी गे नीक लागै छै पर सुतै में गे माय। देखी गो बाप गो ई छौड़ी हमरा कहै छौ न दिमाग हमरा खराब के देलै ई हमरा चाटि के खा गेल कपार के। हे जो ई फरतौ ने त हमे जे छै से एतै जे छै से रबे खूब खैबे आ जते बेचे वाला ससुरा नहीं जी है आ एतै खैया खूब के खैया। नहीं my पठा देबो 2-4 बोरा पठा देबो। हमे नहीं जेबो ई अखन मज्जर दलको हन आ जब फैर क जब पाइक क जब बिक जेतौ सब हे खुद हम बेचबो। जते कस्टमर आते हमरा बात करत। मच्छर कटैया रात न नींद न होया छोड़ी मान पड़ैया। मैं गे ई किया कहै छै हन बात गे? छोड़ा छेड़ छै अपन गाना गाबै छै। मैं गे अनया मैं अरे बा सुनी तोरा आर के कतय आयल छी? ई फुलवाड़ी तोरे छ। हां ई फुलवाड़ी जते दूर भरि में देखै छी सबटा हमरे छी। पार्टनर ऊंचे ई फुलवाड़ी छै छोटका के फाट। ई फुलवाड़ी छै मैया के छै बुझलियै? हां हां ए मैं छै। हां अपनो के पार्टनरशिप में अपनी त ला ले छै बुझलियै? हां हां या देखै छै कते मुनाफा होइ छै। मैं गे हगे तो हगे मैं सुन ने कते में कहै छौ त पाई हमने लबबो। बना बेचबै त पाई। लड़की तो बड़ी नीक माल तो बड़ी झकास बा। हां बेच लै छी बुझली। भैया के फोन भैया के की कहलको? भैया कहलको भैया के फोन कर पहिले पूछ लही। राइते पूछलिए हम। मुझे पीना का शौक। मैं गे एता पीतै छौरा आर केना बोलै छै देखी गे। चुप ना ओ अपन मती में छै व्यापारी व्यापारी सब छै ओहिना खेलक पीलक बाजल खेलाड़ी छै गे दैया। आय तू जे छै छौरा से बात करैया तब हमे सुतै छियौ की? अने सुन ना भैया फोन केलकौ की? हां जे मैं गे राति खिना फोन केलकै 10 बजे राति में। हां जे फुलवाड़ी त अखन मजरे न पकड़ै छौ। हां बेच लिह। अरे वाह। हां आ तो ओगरतौ के बाप त छौ नै। हमे हमे ओगरतौ हमे नै जेबै ससुरार गे हमे ओगरबो। बड्ड ई बाजै छै आ मुनसा जे तोहर एतै कहतै हमरा विदाई के अनका बेटी के हमरा हे गे न सुन कह ना ई गाछी जे छै। हां तो ठीका लगेबी? ठीका नहीं लगेबै बुआ हम बेचिए लेबै हुंडे भुंडे। अगे मैं बेचबी? हां बेच लगे गे मैं ठीका नहीं लगा बेच लही। ठीका में हेतै हेतै नहीं हेतै। हां बेचिए लेबै। ई छोड़ा ठकै वाला छै। अबरे दे हम लेबो तोहर गाछी। जे कोई हमर फुलवाड़ी लेलकै बा 1 लाख 1.5 लाख 2 लाख नफे भेलै। अरे 10 लाख में तो हम बेच लै छी। हमें पेन के बात करियो। तू चुप। तो हमरा से नहीं जब बात हेतै ना सरियेतै तब तू आबिहे। अच्छा अखन छोरा कहै छै कि जा के अगला साल नहीं खरीदलक रहे छोरा जे एहि साल कहै छै हम खरीदबै। नहीं ई छोरा नहीं रहे दोसर व्यापारी रहे। गे बतरनी खतुरनी चुप। चुप। अरे छोरा रे देखी मैं गे हमरा कहै छौ छोरा बतरनी। कहलियो ना व्यापारी व्यापारी सबके बाजे के ठीक नहीं रहे छै। चुप ना। अरे सुन ना कह ना। आ छोरा हम भेले चाट मारबो। मैं एना बोलतो त हम सीधा गाछे पर से छोरा के देह पर कूद जेबो। चुप ना ओना में तू बेचा देबी फुलवाड़ी की। कूदबी तोरे लाग गरक जेबा। यार अरे देख ले मैं केहन बात बात। अरे तोर मुंह बंद हेतौ ना बेचा देबी हमरा की नहीं बेचा देबी। हम कूद जेबो छोरा के देह पर। पकड़ के गरक जेबो। ऐसा दुआरे पर बात कर। बाजबी रे बाजबी। हां बाजबी हम कूद जेबो। कूद ना के यार। अरे छोरा कूद जबो कूद जबो सीधा पकड़ लेबो टांग खींच लेबो माय कूद जाइए गे गे मिया कूदिए गे कूदिए ना लोक लेबो पार्टनर ए करा से लोक की बात छै तू छोरा किया हन बोलै छौ गे ए गे ही ढीठ वाली गे कूद जबो तोरा दे पर निका त कहै छौ ओना लोग बचे छै व्यापारी व्यापारी वाला दिमाग में समझ छौ की नहीं छौ तोरा कहै बुझी नहीं छौ पास में तखन से तोरा कहै छौ सुन कहै छौ बौआ हमर बुढ़बा हां एकर बाप मरि गेलै तोहर बुढ़बा एकर बाप मर गेलो मरि गेलै ठीक है त कहै छी हमर बुढ़बा त एकर बाप भेलै ना बेटी छै हमर हम कहलिए पुतोह छी बेटी छै रे देखी मैं गे गे तू बड़ा बजै छी गप अगर कहै छै पुतोह छै हम तोर पुतोह लगबो रे हमरा भैया लाग तू के कर दै छी रे बेटी हम भैया आ बोल ले त एकरा लोल के तोड़ देबो कूद जबो आब सारती तोरा माथा पर कही ना के कथी कही आब हमर बेटा छै बाहर में हां पंजाब में उ रवन बात हम नहीं सुनै उ छियै कल के फोन कए के my के फुलवारी बेच लिया नहीं ओकरा सकली तोरा कोई नहीं छौ हमर my लोगे ठीक कहै झाँकी छोरे के खा छोरा कान खोल के सुन ले तकर बाद ले कहलिए फुलवारी में बात करबै तऽ देखी ना हमर फुलवारी के कते दाम होना चाहिए my गे तोरा नहीं बात करब से त हमरा कर दे बात हां ई छोरा आर जे छै से खाली लचर पर चल लचर पर चल हमरा से पटरी खेतै तब ने तू अभी हां तो बात करने की अरे, छोरा खाली जे छै से अरे सुन। देखी ने कोने तकै छै या फुलवारी छै हमर घुमि के देख ले आ देखी ने कते तब मंजर दाम छै के बात एकदम कर कते नीक सफाई फड़ल छै हमरा देखी। तोरे बौआ धर्म या धर्म हम अरे, झूठ अरे, अरे। फूस बात नहीं बजै छियै एको बेर चल तू छी रे चल देखा। देखा दै छी मुंह देखा आब कूद जबो सारती रहे दो ना। चश्मा वाली उड़ा ले चली अरे अरे मैं पकड़ के ना खींच लेबियो ना बीच लाबी तो कूद जबो सारती लगा पकड़ के खींच ले मैं भाई खींच ले पार्टनर खींचो बाजार अखने हमर पार्टनर पकड़ लेलको ना तो आती आगे मैं तोरा ने कुछ कह जतिया अयो पार्टनर पकड़ू यो प्यार के पकड़ ली गोबा गलती माने छली रे हमरा से खोल वाली छोरी हमरा बड़ी बेचे के छै परेशान ने करे फुलवारी। ई छोरा प्यार पकड़े छै से ने तू देखै छी यार तोरा आर के कहै छौ ने हमर बेटी बहुत बदमाश छै तऽ सुनै नहि छी तोरा आर के एक अच्छा दाम ले हमर प्यार पकड़ के छोरा दुनु घट्टी माने लगलो ते हम छोड़ देलियो अच्छा, नहीं त आइए हम जे देखी, छै से एकरा देह पर तोरा दुनु के कूद तोरा घाचे नहीं छलो तोरा टांग पर के पैर पकड़े छलो जे कमे दाम में हमरा कोना फुलवारी भए जाए अगर बदमाशी बाप रे। करते रहे ना हां अगर ई छोरा आर नहीं प्यार पकड़तो रहे तो एके बेर हम की करते एके बेर चन्ना के लल्ली पकड़ के तोड़ बाप रे। हमरा तोरा फुलवारी बेचे चुप रह हां खोल वाली फुलवारी छोरी बेचे के छै ना त बेच कही जे छै सही सही जे छै माय कहै छौ ना ये आधा जुति एकरे चलै छै हमरा आश्रम में घर हाँ। परिवार में आधा जुति हमरा बेटी के चलै छै भाय छै विदेश ना देश विदेश में आ ओकर बाप मरि गेल छै अंगना के मालिक हम छै त बेटी के ले आनै ए, छियै, कुछो बचल खोल लगै छै। खोल वाली छोरी का मैं उत्तर दक्षिण कथी ले मुंह घुमाय छोगे मैं उत्तर दक्षिण मुँह देखी की तोर कहि मुँह रहल घुरै छै छौ। आने या पहले फुलवार देखो अरे, एने रह ने गे आ ई के छौ ई हमर पार्टनर देखिए छी ने आ 5 लाख रुपया से कम नहीं कही है चुप ने 50,000 कहबै गे बुढ़िया कहिने चल चल देखा एना सुन ने हां ई तोर के छौ ई कहाँ कोई बेर बजै छौ ई अब बात कहना छलिए पार्टनर के हां नहीं बजब जे बात करबै हम ई करबै गोंगा छियै गे गोंगा नासज नहीं छै गोंगा छै हां ई छोरा कखनो ने बोलले खाली गोंगा ने ए, ई पिकट वाली चुप दोनों टा से पार्टनर है ई गुंडा छै तब नहीं बजै छै तू क्या नहीं गेली तोरा के अब लड़का लोग की बुझा जेबही अरे राइफल लऽ के चलै छी रे छोरा देख ए, हम हां ले तो देख भला पहिले के मैं की कहै छौ तू कहै जाइ छै छी ओकरा जेबी गुंडा में हुनकी छै मारे ला कतन छौ पैसा निकाले दू नालिया बंदूक रखा छै ठोक अच्छा ले देतौ। चल रे छोरा तू हमरा ठक दही रे तोरा छोड़ देबो तोरा से हम कम छौ देखी हमर गाछी सब केहन छै हमरा फुलवारी बेच देबही की हम चलि जेबो हम फुलवारी की हम ही चल जेबो नहीं नहीं अरे चल जेबे देखी तू आज चल जेबे फिर दोसर कस्टमर अइते तू चल जेते तेसर अइते चौथा अइते पांचवा अइते छठा अइते पता ये तो छठवा ये तो ई काम की बुझाय दे छोरे तू छोरा? यही ला ये हमरा भेंट करेला अरे गेली बहुत तू नाचे छै ई छमक चलो जरा धीरे चलो अरे तू बेसी बाज तोरा फुलवारी देख लए के ले, छौ केहन बात बाजि रहल छै चुप न के ई छोरा खाली फटर फटर बोलै छै फुलवारी लए के छौ की या चा ई सब टबे छै देखी पसंद भलो कते में बात टूटलो 1 लाख लेबो 1 लाख 1 लाख हां 75,000 में नहीं देबी कते भेलै 75 गो अगर मैं 50,000 और 20,000 75 भेलै हां अच्छा ले 75,000। 5,000 छूटि गेलो गने। चुप ना। हम 5,000 चॉकलेट। ए रह ना, ओते तऽ भए गेलो। हाँ ठीक छै, ओते में दए देबो। जेना फुलवारी में आम पकतो झखबा लगबी। हाँ तऽ हम 2,000 आम लए लेबो, हम धिया पुता के खाय लए। हाँ ठीक छै, जा पार्टनर। ई जे छै ना दुआ मादिन बुरलेल छै, आइ कह छै से 2-2.5 लाख के संपत्ति छै, अपनो के लए लेबै 50 से 75,000 मानि गेलै मुड़िया। हाँ लए लेबै, चलि जेबै, बहनी बाटा दए दै छै। की बोलै छी रे तू, आर की सिखाबै? कहलियै कहलियै तोरा लॉलीपॉप कीन दो। अरे अरे रे पैसा कहिया देबी? पैसा पैसा कहिया देबी? कहने मैं बयाना है या पकड़ा दै छी। तऽ ला ना, बयाना पकड़ल तऽ तू जेबही कतऽ? ला ना जल्दी ला ने रे, ला पैसा पार्टनर। बयाना एको टका होइ छै रे। 17,000 10,000 रे, ला रे जल्दी पैसा रे। तोरा ई भेलो। हाँ 100 टका में 10 टका कम भेलो। अच्छा बयाना भेलै ना। हाँ ले जो, ले जो दुनू टा। चलू पार्टनर। जा हे जिम्मेवारी तोरा भेलो। फुलबा तक्कल छै गे सब। आ अगे तोरा के तकै जे छल के आइ के मारली रे, आइ के मारली रे बजर खसुआ। ए फुलवारी के जिम्मेवारी आब तोर भेलो, हम नहीं लेबो। कोई जरना तोड़तो, कोई मजर तोड़तो, अपना गौआ गाड़ी है। मैं आब तऽ जे छै से 75,000 में बिक गेलो। आ 2 क्विंटल जे आम ली है तऽ 1 क्विंटल हमरा दऽ दी, हमरा साउस ले। हे चुप ना कहै चुप। 2 क्विंटल आम लेबै हम की करबै? तोरे आर कोने खेबही? हाँ 20,000 रुपया हमे लेबो आ तू 55,000। 5,000 जे बढ़ेने रही ताहि दुआरे हम 2,000 आम लए लेलियै। कते चालाक छै, 15,000 के तऽ आमे लए लेलियै। चल मैं चल, बड नीक। चल हमरा भूख लागल। कम मामूली छियै हमे, एना ओना छियै हमे। चल खाना खेबै, चल मैं चल। तोरा सबके मन होइ छलै एतनी मे दए दिअ।